हेलो बौआ सब, की हाल अछि? आइ अपना सब अकबर बीरबल के सुनब एकटा नव खिस्सा। और खिस्सा के नाम की छै? फेरो फ्र। की छै? फेरो फ्र। आर हम छी सौम्या। तऽ चलू अगला ई नवका खिस्सा अपना सब सुनै छी और खिस्सा ध्यानसँ सुनब। हम पूछब अन्तमे एकटा सवाल। एक बेर अकबर जे छलथि है, बादशाह अकबर छलखिन है ने, एक बेर बादशाह अकबर बड्ड बीमार पड़ि गेलखिन, बड्ड मोन खराब भऽ गेलनि। आ हुनकर मोनो खराब ने बड़ा अजीब रहनि, विचित्र रहनि। हुनका नीन्दे नहि अबै छलनि हेँ, इएह हुनकर मोन खराब रहनि। बड्ड उपाय कयल गेल, बहुत सोचल गेल, आइडिया लगायल गेल, हुनका तहियो नीन्द नहि आयल। कतेक रास डॉक्टर, वैद्य, हकीम सब हुनकर इलाज केलक, तैयो हुनका नींद नहि अबै छलनि हेँ। एक दिन एकटा हकीम आयल, हकीम मने डॉक्टर, वैद्य। ओ बादशाहके जाँच केलकनि आरो एकटा उपाय बतेलकनि। ओ कहलकनि, अहाँ रोज रातिके सुतै कालमे एकटा खिस्सा सुनू, एहिसँ अहाँके नींद आबि जायत आओर अहाँके सबटा बीमारी दूर भऽ जायत। आब अहूँ सब तऽ खिस्सा सुतै कालमे सुनै छियै ने, कते मजा आबै छै सुनै कालमे, सुतै कालमे तऽ खिस्सा जरूर सुनी। आब अकबर कहलखिन, हम तऽ एते टाके छी, हमरा के रोज रोज खिस्सा सुनायत? अहाँ सब तऽ बौआ सब छी ने, अहाँ सबके तऽ मम्मी पापा, दाइ बाबा, नानू सब सुना दै छथिन। लेकिन अकबर तऽ एते टाके छलखिन हेँ, हुनका के एते सुनेतनि सुतै कालमे? तब बीरबल जे हुनका सबसँ प्रिय दरबारी जे रहनि, ओ कहलखिन, अहाँ एतेक चिन्ता नहि करू, कतेक दरबारी छथि अपन सबके दरबारमे, रोज एक एकटा दरबारी अहाँके संग अहाँ लग आयत, एकटा खिस्सा सुना देत। एक दिन हमहूँ अहाँके एकटा खिस्सा सुना देब। बादशाहके ई योजना जे छनि, ई आइडिया बड्ड नीक लगलनि। फेर की छलै कि सब दिन एक एकटा दरबारी रातिके आबै आ हुनका खिस्सा सुना दियनि बादशाह अकबरके। लेकिन बौआ सब, ई आइडिया जे छलै ने से सफल नहि भेल। दरबारी सब जे छै से खिस्सा कहैत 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 थाकि जाइ छलथि हेँ, लेकिन तैयो बादशाहके नीन्द नहि अबै छलनि हेँ। ओ जगिते रहि जाइ छलखिन हेँ आ हर खिस्सामे पूछै छलखिन हेँ, फेर फेर की भेलै, फेर? आब दरबारी सब थाकि जाइ छलै आर अन्तमे ओ सब अपने सुति रहै छलै आ बादशाह अकबर जगले रहि जाइ छलथि हेँ। अन्तमे एक दिन बीरबलके बारी एलै। बीरबल अपन खिस्सा कहनाइ शुरू केलक। एकटा जंगल छलैया। तब बादशाह कहलखिन, फेर? बीरबल खिस्सा आगू बढ़ेलक। जंगलमे एकटा झोपड़ी छलैया, ओहिमे एकटा किसान अपन परिवारके संगे रहै छलैया। तब बादशाह कहलखिन, फेर? किसान जे छलै से अपन खेती करै छलै, फसल उगबै छलै आर अपन खाइ लेल अनाजके इकट्ठा करै छलै। तब बादशाह पुछलखिन, फेर आगू? तऽ ओकर झोपड़ीमे चिड़िया सब घुसि जाइ छलैया आओर एक एकटा दाना लऽ कऽ आ उड़ि जाइ छलैया। बादशाह पुछलखिन, फेर? बीरबल सोचलक, ई तऽ बादशाह हर खिस एक लाइनके बाद फेर फेर फेर। अहूँ सब एनाहिए पूछैत रहै छियै कि बौआ सब, फेर फेर फेर? तब बीरबल सोचलक, ई फेर आ फेर आ फेर के किछु उपाय करऽ पड़त, एना तऽ बादशाह ई सुतता नहि, ई खिस्सा पूरा सुनि लेता आ सुतता नहिए। बीरबल किछु आइडिया दिमागमे सोचलक आ फेर खिस्साके आगू बढ़ेलक। फेर बीरबल खिस्सा आगू शुरू केलक। किसान जे छलै से माटिके एकटा बड़का बर्तन अनलक, ओहिमे ओ अनाज भरि कऽ आ ओकरा एकटा मोट कपड़ासँ ओ बर्तनके मुँहके बान्हि देलकै। बादशाह पुछलखिन, फेर? बीरबल कहलखिन कि चिड़िया सब झोपड़ीमे अबै छलैए, लेकिन आब ओकरा दाना भेटबे नहि करै छलैए। सभटा दाना तऽ ओ माटिके बर्तनमे रहै, आ माटिके बर्तनके मुँह एकटा मोटका कपड़ासँ बान्हल रहै। तऽ बादशाह पुछलखिन फेर, तऽ बादशाह की पुछलखिन? फेर तऽ ओहि झोपड़ीमे एकटा मुसरिया सेहो रहै छलए। मुसरिया मने चूहा। एकटा चतुर चिड़िया ओकरासँ दोस्ती कऽ लेलक। एकटा चलाक रहै चिड़िया, ओकरासँ दोस्ती कऽ लेलक। ओ की केलक मुसरिया, ओ अनाजवला जे बर्तन रहै ओहिपर जे कपड़ा बान्हल रहै, तऽ मुसरिया की करै छै, कुतुर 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 कऽ कऽ ओ कपड़ाके कुतरि देलकै। तऽ बादशाह की पुछलखिन फेर? फेर एकर बाद आरो चिड़िया सब अबैत गेलै, आ एहि तरहसँ झोपड़ीके आगू हजारो टा चिड़िया इकट्ठा भऽ गेलै। ओ चिड़िया की करै छलै, एकटा पक्षी झोपड़ीमे जे एकटा चिड़िया झोपड़ीमे जाइ छलैए, ओहि अथीमे सँ बर्तनमे सँ एकटा दाना लै छलै आ फेर ओ उड़ि जाइ छलै फुर्र। बादशाह पुछलखिन फेर? फेर दोसर पक्षी आयल, ओ दाना लेलक आ ओ उड़ि गेलक फुर्र। बादशाह फेर पुछलखिन फेर? तेसर पक्षी एलै, दाना लेलकै, ओहो उड़ि गेलै फुर्र। फेर चारिम पक्षी आयल, ओहो दाना लेलक, उड़ि गेल फुर्र। फेर पाँचम, छठम, सातम, आठम, नौम चिड़िया अबैत गेल, ओहो दाना लेलक, फेर उड़ि गेल। फेर ओहो सब दाना लऽ कऽ आ फुर्र भऽ गेल। आब ई दसम आयल, ओ फुर्र, 11म ओ दाना लेलक फुर्र, 12म ओहो फुर्र, 13म ओहो फुर्र। आब बादशाह बोर भऽ रहल छलखिन हेँ। ई की, आब ई चिड़िया अबैत रहतै, फुर्र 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 भऽ रहल अछि। ओ कहलखिन कि अरे कते चिड़ियाके उड़ायब बीरबल, खिस्सा तऽ बढ़ाउ। बीरबल कहलकै, ओहो जहाँपनाह, अखन तऽ 12 टा चिड़िया उड़लैए, अखन 1000 चिड़िया छै जहाँपनाह झोपड़ीके आगू। आब एक एक करके तऽ सबके एतै लेतै फुर्र हेतै, तऽ 1000 टामे समय लगै छै ने। अकबरके नींद आबि गेलनि। ओ कहलखिन कि ठीक छै, आब बाँकी चिड़ियाके अहाँ काल्हि उड़ा लेब, आब तऽ हमरा नींद आबि रहल अइ। बस अकबर की केला, अपन करट फेर कऽ आ सुति रहला। आ बीरबलो की केला, अपन घर जा कऽ आ सुति रहला। दोसर दिन भेने दरबारमे अकबर भेटलखिन। अकबर एलखिन, कहलखिन, बीरबल, अहाँके कहानीमे बड्ड मजा आयल हमरा। काल्हि एहन सुन्दर खिस्सा सुनेलहुँ, हमरा बड्ड नीक नींद आबि गेल रहए। तऽ बीरबल कहलखिन, तऽ आब बीरबल की कहलखिन अहाँ सबके पता है ने? फेर तऽ अकबर कहलखिन फुर्र, आर बीरबल अकबर सबके हँसी आबि गेलै। आर अहूँ सबके हँसी आबि रहल अइ, आर अहाँ सबके आब नीन्दो आबि रहल अछि। सुति रहू आब अहाँ सब, हम फेर एकटा खिस्सा लऽ कऽ फेरो आयब। नीक लागल खिस्सा? नीक लागल तऽ हमरा अहाँ अपन मम्मी पापाके कहबनि, मैसेंजरमे हमरा पठा देता अहाँ सबके आवाज कि खिस्सा केहन लागल। आइके सवाल इएह छै कि अकबर आ बीरबलके फेरो फुरवला खिस्सा केहन लागल। नीक लागल तऽ हमरा जरूर अहाँ सब अपन आवाजमे रिकॉर्ड कऽ कऽ पठायब कि अहाँ सब कतऽसँ बजै छी, खिस्सा केहन लागि रहल अछि। ठीक अछि, अहाँ सबके हम बाट ताकब आवाजके। Bye bye, see you, love you all.